हमसब ओहि जगहसँ घुमिकऽ एलहुँ हेँ जतऽ नॉर्मल इंसानके सोचो मतलब सोचबो करतै ने ओ सोचतै कि हम एतऽ घूमब ओतऽ घूमब, आबिकऽ घूमे नहि सकै छै। रास्ता सेहो देख लियौ। रास्ता मिलिया मोड़। वाह, चढ़ाई देखब, यहाँ पहाड़ पर सीधे उतर लिअ। जलेबी ने भैया, जलमलेबी जे होइ छै तेहन एक छै। भी इंडियन बाइक नहीं नजर आयल। कोई नहि छै इंडियन, आ जे ओ नजर आबि रहल छै ओ बागमती या फेर आब कोन छै एहन गंडकी वाला। हँ, गंडकी वाला समझ नहि आबै छै हमर We have died that. समझ में आयल। और ई 5 दिनके जे सफर रहल है, बहुत एहन जगह हमसब घुमि लेलहुँ। वाकई यार। चाइनाके पाससँ आबि गेलियै, चाइना ओहि पार अरे छलै। ओकरो ओकरो आश्चर्य लागै छलै कि आप लोग मुक्तिनाथ से आ गए। हाँ, हाँ, से सोचनाइ मतलब कठिन भऽ जाइ छै ने, मतलब ओतऽ जेतै की हेतै नहि हेतै, कखनो बारिश, कखनो किछु।